गाछ कते सुंदर है गे। हाय, ओहि दिन तऽ कमेबे करली, देखी ना। आ पानि देबऽ वाला भए गेल छै ने। हां। गे, कहलियै कि एना सुन, ओतऽ फिल्म जे लागल छै, ओ वाला फिल्म देखै लए नहि जेबही? हां गे, कहाँ दिन बहुते सुंदर फिल्म लागल है। हे, ओहिमे गीत सब कते सुंदर छै, था जा। तू सुनली है? हाय, गीत याद हो गई छी। गायक छी तोरा था नहीं जैसे? तऽ तो गभी तो कौन? वो वाला कौन? झुमका झुलनिया हो, हंसली नथुनिया चाहे कजरा के धार, तोहरे एक मुस्कान हमर सारा हो सिंगार। लेकिन एगो बात कहै छियौ तोरा, लेकिन हल्के हल्के स्प्रिंग झरझराइ लगी हो। हाय, तऽ सिखना छौ ने, तबो हमरा तू बहुत गाबी नीक तऽ तू गाबी आबैया। तऽ तू इहे गीत तू गाता। हैं? तू पहिने गा तू। ना, तू गा, एकरा कह गाबो गया। नहीं, तू गा तू। तो ठीक होले, हम हमरा कोनो नहीं आवे से दोसर हम गैया ना। गब छौ। बाबा दिहले टिकबा सेहुरे हम तेजब, सेहुरे हम तेजब, बलमुआ कैसे सजनमा कैसे तेजब है छोटी बन, सजनमा कैसे तेजब रे छोटी बहिनी, सजनमा कैसे तेजब। बाप रे, गजब के गायक सब है, गजब के आवाज है। एकरा सबके जे ल जैती गायक बनावे लागी। एना करै छी कि एकरा सबके झूठ फूस के झांसा में पकड़बै छी आ झूठे के कहबै गायक बना देबै आ तेकरा बाद कथी करबै से। सजनमा कैसे तेजब रे छोटी बहिन, हमार जिया डोले रे छोटी बहिनी, हमार जिया डोले रे छोटी बहिनी, सजनमा कैसे। गाओ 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 गाओ, पूरे ताल में छी अहाँ सब। अरे, हम जाइत रहलियै कि अहाँ सबके आवाज जे सुनली ना, सीधे हमरा ब्रेक लागि गेल। सच। सब दिन नहीं ना गाबै छी। बाप रे, गजब के आवाज है। हम तीनों सखी सिंगर छियै। हाँ। अरे, सिंगर के तो पूरे अहाँ सबके लक्षण है, गिरा गिरा में कूट कूट के भरल है, पूरे खांटी आवाज है। गाइयो ना। गजब के शब्द है, पूरे क्लीन है, एक एक शब्द में ठहराव है। पूरे। अरे, पूरे न तो आ दे, आ सरगम के तो बातें छोड़ू। सुरताल है ना? पूरे ताल है। हम कहली कि हमरा में सुरताल दुनू है। हमरो में छलैया। अरे, एक रति पटरी से यहाँ सब नहीं उतरी छी। सचो? पूरे पटरी पर दना दन दना दन जा रहल छी। आरो गीत, हम एकटा गीत सुनाउ। सुनाउ त। सुनाउ। सुनाउ त। सुना ना। सुनाउ। सुना ना। पिया परा देसा जई है त जई है। तान तान तान, हाँ। देखली कि ना? गजब, ए, एक रति नहीं कट हुई। देखली कि ना? देखली कि तू तुम गाना तू ही ना अथी कर तो। गाओ त, हाँ, गाओ। कौने दिशा में लेके हाँ, जोर से गाबी ना। चले बटोहिया कौने दिशा में लेके चला रे। लाजवाब, लाजवाब! अरे, एक सूत न ऊपरी छी ना एक सूत नीचा छी। एगो बात तो, हम जब तीनों साथी मिलके जे गाबै छी ना, हाँ। सबके केन केन सिंगर के फाड़ दै छियै। हाँ। आ सुनू ना, गजब है, गजब। गजब छै ने? ए, पूरे गजब। छोड़ू। छोड़, ओहि बात के कैला नमराबै छियै? अरे बा, अहाँ सब एना फेस किया लड़का लेली? जे कहियो लाइफ में सक्सेस ने भए सकै, ओ चीज करके की कर। हम सब गांव घर के छियै, घात छिले वाला छियै हमरा सबके, लेकिन सपना है जे सिंगर बनती। सपना छै एते टा के। लेकिन पूरा होती एतना टा के। अहाँ सबके सोच पूरे गलत है। गलत है? अहाँ जनै छी हम के छी? के? के छियै? एगो अरे। इंसान छी। अरे, इंसाने नहीं, हम अपना बारे में जे कहब ना, तब अहाँ कहबै कि हम सपना के फर्स्ट खीरी सीढ़ी पर लात धऽ देली। कथी छी से अहाँके बारे में? अरे, हम अहाँ सन सन के कम से कम 25 गो लड़की के छी सिंगर बना देने। हे। हम बम्बई में रहै छी। बम्बई में रहै? बम्बई में रहै छियै। बम्बई में रहै है? बम्बई में रहै है? बम्बई में आइ देख के जाइत रहली है, कादी ने कहै छै की जब छै बम्बई में? अपना के थोड़े लऽ जेतै। अरे, सुनू ना, अहाँ जाय चाहै छी? हाँ। जाय चाहै छी? हाँ। एकदम? एकदम। अहाँ सबके आवाज घर घर में, गली गली में, पान दुकान में, सिनेमा हॉल में, हॉस्पिटल में, हर जगह अहाँ के आवाज गुंजत। सच्चे कहै छी ना, झूठ नहि ने बाजै छियै। गे स्मिता, एगो बात जानै छियै? हाँ। ओकर सपना एक हाथ बम्बई में कहाँ दिन सबके सपना पूरा हो गया। आए, रे कत्ता आदमी के सपना तो हम पूरा करने छिए। हे। अहाँ सबके आवाज में पूरा जादू है। हम सब बहुत बढ़िया सिंगर छी, कलाकार छी नहीं क्या? हम सब कईटा स्टेज पर कैली लेकिन मौके नहीं क्यों देलकै। हाँ। सुनू सुनू, अहाँ सब गायक बनना चाहे छी? हाँ। बनना चाहे छी? हाँ। आए अभी के अभी चलू, अभी अभी गायक बनना चाहे छी त ई मौका बार बार नहीं अबै छै। अभी? अभी चलू, बार बार चलू। बाबू के पूछे ना अरे पड़तै। पूछबै, यहाँ सब स्टार बन जाए त बाबू अहाँ के पिछाड़ी पिछाड़ी घूमत। हाँ। हे, सुन ना। ई मौका नहीं होय। हे बुझते बाबू मैं तीनू गोरे चलि गेल रहबी ने तऽ बुझि जेतै चलि गेलै कतौ, ओकरा आगे भूत सवार छलै। चल ना। के देखी तो ठीक है। एकदम ठीक है। अरे पूरे आ त हीरोइनो बने लायक छी एकदम। अपना सबके गाड़ी रहता दू दू गो साइड में दू दू गो लड़का हे, रहता सपना। सुनू, हम गाड़िए पकड़े जाइत रहलियै की हाँ। नसीब अहाँ के जे हम टकरा गेलियै। बड़ी नसीब। अरे जे कहै छी ना मिली छी भगवान तो पूरे नली नाला में मिली छे, पहाड़ में मिली छे, गुफा में मिली छे, वहाँ सबके लागी हम भगवान छी। चलो। हाँ। चल के चल। अभी तैयारी हो। चल चल चल। आओ आओ निकलू। चल चल चल। चल अगाड़ी बढ़ू, अगाड़ी बढ़ू, बढ़ू। कोई देखलक ही त न। हम ना रहब सैया माटी के घर। कतऽ जाइ छी सब? घुरबै रे। आय? कतऽ जाइ छी? जाइ छी बुलै लए। हे, कतऽ कतऽ? ए यार लेट निकलू निकलू। ए, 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 सुन, कतऽ जाइ छी रे? जाइ छी हे, बुलै लए झूठे। अहाँ सब आदमी ठीक है कर दी। ए, तू चुप। तू कैसे रे? तमीज से बात करू ना, तमीज से। ए, कथी तमीज? तमीज तू हमरा से भैया चुप। अहाँके बुझि जेतै। पहिले एकरा सबसे पूछे दे। ए, कतऽ जाइ छी? नहि कतऽ, हम तीनू सहेली घूमऽ जाइ छी। अरे यार ओकर सबके नसीब गेलै, अहाँ फोड़ै छियै। हाँ। खाली ना ना बीच में बाज। हे, तू तू करके बात नहीं कर जाता। धीरे जी के जी हमके। कथी तू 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 बोल? तू चुप ना। अरे चुप ना चुप। अरे यार ये एकरा सबके लाइफ बर्बाद नहीं करू ना सब। हाँ। ए, एकर लाइफ हम बर्बाद कर छियै? हाँ। तू के छियै बीच में बाजे वाला रे? अरे बीच में यार, अरे समझाओ ना यार क्या। हमरा आरू नसीब बनबै जाइ छी, अपन अपन सपना पूरा करऽ जाइ छी। कत्ता सपना तोरा आर के पूरा होय हौ? तू नहि रोक हमरा सबके बीच में। केहन सपना? ए, बदतमीज आदमी। बनना चाहै छी, ए, बड़का तू चुप, तू चुप चुप। ए, क्या है ये? ए, कर दे। क्या है? निकलो ना सब, निकलो ना, निकलो ना सब, निकलो। ए, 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 सुन ना पहिले। कतऽ निकलती सब? अकरा से पूछा पहिले के है या कतऽ से आले? कतऽ खड़ो तोरे? पूछे वाला के? हम पूछे वाला के? हम के पूछे वाला? ओए, अरे यार लाइफ इन लोगों को बर्बाद मत करो यार। लाइफ अरे के मारे लाइफ गोली। के सुन, तू छे के पहिले। अरे तमीज से बात करो, तमीज से बात करो। मैं कहीं चुप हो। अरे बदतमीज, तमीज से बात करो, तमीज से। हे, तमीज से बात करो, तमीज से। क्या है? के है? चिन्है छौ? क्या है ये? हाँ, बहुते बड़का म्यूजिक डायरेक्टर है। हमरा तीनू सहेली के सिंगर बनवाला जाय मुंबई में। अरे टाइम हो गया है, निकलो ना यार, निकलो ना ये फटाफट। बहुत बड़ा डायरेक्टर है। सिंगर हमरा सबके गीत सिंगर बनाते गीत गाबे हम सब। हे, क्या कहलको इनका बे? हु है। देखी तो बहुत डायरेक्टर का मुंह कान देखै छी केहन लगा है? हाँ, तू सब हमरा कथी ओए। कहै छौ? हे, डायरेक्टर की छुछुंदर है? हैं? पहिले ई पूछा ई आयल है या कथी करे हमरा गांव में से पहिले पूछा। अरे यार तू भाई निकलो निकलो फटाफट। ए, इन लोग से रुक, बात रुक, रुक। इन लोग से बात मत करो, बात करो यार, निकलो निकलो निकलो। हे, कहाँ रुक, निकलो, निकलो, कतऽ कहाँ निकलो? निकलो, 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 निकलो। निकलो। हाँ, ओकरा सबका नहीं, केहन डायरेक्टर है ना? हो गए, ये कहलको डायरेक्टर है। ओ हम सब खेत में गीत गाबै छली ना त ई कहल के कथी अहाँ सब बहुते बड़का सिंगर बन सकै छी, अहाँ के आगा पीछा 10 टा आदमी करत, अहाँ सब कार में घुमबे ना करब, ओहि दुआरे हम सब जाइ छी। एकरा सब गे पागल कहाँ के? ए, ऐसा कर ऐसा कर ऐसा छोड़ो, तुम लोग को नसीब खराब कर दिया, फोड़ दिया तुम लोग जो हम ए, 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 कतऽ जा? एकरा हम पकड़ै छियै पहिले, एकरा सबके भेजता उन्हर का। एकरा सबके तू भेजता पहिले घरे? एकरा सब अरे ऐसा ऐसा क्यों करते हो यार तुम लोग? ऐसा क्यों करते हो यार? ई कोनो डायरेक्टर है जे खो कहे गए? नहीं, हम मुंबई जाएंगे। पागल खो कहे, कोई मुंबई तुंबई नहीं अरे जाए। यार छोड़ो ना, तुम लोग क्या बदतमीजी करते हो यार, हमें लेट हो रहा है, कल रिकॉर्डिंग है यार स्टूडियो में यार। लेट हो रहा है। तब हे, अरे मुंबई में तू रहै छियै? मैं मुंबई में रहता हूँ यार। कोन जगह? ऐसा बदतमीजी को कोन जगह? अरे कौन जगह क्या है बात? ओ जगह के नाम हेतै ना। अरे यार चिल्ला मत यार, इज्जत से बात करो यार। इज्जत से बात अरे करो। कोई देख लेगा मेरी इज्जत का क्या। अरे यार कैसा बदतमीज लोग हो यार। ना ये गाँव बता। गाँव का आदमी का बुद्धि नहीं रहता है यार। बुद्धि नहीं गाँव के आदमी के, पूरा बुद्धि तोरा निकाल जो पहले तू जगह का नाम ओए, बता। लड़की लोग कौन है यार ये लोग? तो तुम्हारा सबके भैया ई गाँव अरे में। तुम्हारा भैया नहीं है, पूरा बदतमीज लोग है यार। इज्जत से किससे बात? ना भैया। अरे यार रुक ना के तू चुप ना। अरे सब चुप। अरे मुंबई में जाओगे तो हर जगह मेरा नाम मिलेगा यार। क्या यार तुम लोग यार? मुंबई में तोरा स्टूडियो कौन जगह है? हाँ। हाँ कहीं ना तू जगह के नाम का हाँ। उसने चली सब। भाई साहब इधर आओ। हाँ। अरे छोड़िए ना यार, आप लोग समझदार लोग हैं। ऐसा कीजिए, कुछ मुझ आप लोग को भी मिला देंगे, बात बुझिए मेरा, ठीक है? कुछ मुझ मिला देंगे, नसीब बन जाएगा। मेरे साथ हाथ मिलाओ, नसीब बन जाएगा। छोड़िए नहीं यार। तू हमर नसीब बनबै छी? ए सार, तू अपन नसीब पहिले बनौन छी जे हमर नसीब तू सब बनेबै। बता एकरा हम नसीब हमर बनबै छी। नसीब कथी कहै छी बुझै छी? हमरा कहे बोल तोरा कुछ पाइ ताइ दऽ छै, तिनके लग हमरा जा जा डायरेक्टर ही। भाई साहब, सच सच बता, तू के छै? बता, बताता हूँ, बताता हूँ। बताता हूँ, जल्दी बता। बताता हूँ, बताता हूँ, जल्दी बोलो। ए, बताता हूँ। हाँ। दरअसल मैं इधरे का रहने वाला है। किधर का? ए, मेरा जो है से ए, व्यापार यही है। ई व्यापार है? कथी के व्यापार हो? व्यापार यही लड़की लोग के लड़की बेचे के? हाँ, थोड़ा बहुत वो भी कर लेते हैं। पुलिस का फोन कर, पुलिस का फोन कर। बाबा, बाबा, हम कोनो बेसी दूर करे छी, हमरा में वो मैथिली बोले। हाँ, मैथिली बोले, मैथिली में बोले। मैथिली बोले, होय, हाँ। हाँ, बाबा, पुलिस, पुलिस, पुलिस तेल के झाड़ थोड़े है, गोल लगी छे। छोड़ देबौ हैं? लड़की व्यापार कर छै, लड़की बेचल रहै छै हैं, आ तू सब के पागल का सिंगर बनल छै। देखै के के हिए। चल हे, चल चल चल। भाई, भाई साहब, माफ कर दो। भाई साहब, कोनो माफी ताफी नहीं। चल हे, सिंगर क्राफ्ट के बने तो पुलिस चला जा, पुलिस चला जा। जेले में सजा देबे। पुलिस पे बदला जा यार। अरे बहुत मारता है पुलिस यार, अरे बहुत मारता है यार। कितने दिन के बाद चले सिंगर के चाहत जागल, लेकिन अब पूरा मिट्टी में मिल गेलो। वो तो भैया नहीं रहता तो बुझा जाकर बेच लेता अपना। बेच लेते तो कत रहती। ओकर तो मुंह चोरे नहीं लागे छले। आइ के बाद हम कान पकड़ छु, हम ने बनू सिंगर तिंगर, हम कह देबे।